जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधि न रचावल जोड़ी, विधि न रचावल जोड़ी, तेहने बेजोर हे, विधि न रचावल जोड़ी, तेहने बेजोर हे, विधि न रचावल जोड़ी, जेहने किशोरी मोरी, तेहने किशोर हे, विधि न रचावल जोड़ी, तेहने बिजोर हे, विधि न रचावल जोड़ी। हेलो हेलो मंगला, कतऽ छी तू? जल्दी आ ना, हम घर से निकल गेल छी, बाबूजी दुहाई रे छै, जल्दी आ तू। हाँ, हे भगवान, कहीं बाबू देख लेलकै तऽ मारि देतै हमरा। जग में सुंदर है चाहे कृष्ण कहो या राम। की हम आबि गेलियो। ओते देर लगा दी तो आए? अरे, कपड़ा उपड़ा पैक करे लगलियै, ताहि दुआरे टाइम लागि गेलो। पहिले पैक कनि रखे लागियो। देखी ने, बाबूजी गेट पर छै। गेट पर? हाँ। बाबूजी केना गेट पर हो? हम देखै छी, अइ तऽ कहली कऽ उतरि कऽ बाबूजी गेट पर बैठल रहै छै। नहि। चलो देखिए। कथी देखबी? जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। देखली कि ना? देखली ना, अब केना के जेबी लस आय? ई बुढ़बा गेटे पर रहतै की बैठल? अंदर नहि जेतौ? हमरा की पता, हमरा कह के जेतै किया? मरबो नहि कर है। हे, हमर बाप के बारे में कुछो कह नहीं सकै छै। ठीक ठीक। दाय दाय, फोफी चागे, कहलियौ एक कप चाय बना ना, बनाबा। ठंडा कते है, गरम गरम चाय पियब तऽ मन मिजाज टनटना जायत। बनाबा, नहि दूध हेतऽ तऽ लाले चाय बनैह। हे भगवान, अब की करी? बाबू तो हमर नाम ले है। की करबी? जाके चाय बना दी बुढ़वा के, बुढ़ारी में चाय के ताक लागल है। तो तू रुक ना, तो हम चाय बना के अबै छी। आब घर से निकलि गेल छै, जादे हिरिंग बिरिंग कर। आब हमेशा हमेशा के लिए घर से निकलि गेल छै, आब घर में कहियो नहीं जाय के है। गे, सुनै नहि छै गे? सुति रहला घर में की? आय बुझ, एकरा एते आवाज देलियै, एको बेर बजलै? आय दाय गे फोफी। भग न, मुँह तक छै, भग न। गे दाय फोफी, गे कथी करै छै से बाजै नहि छै गे? आय बुझक, सुति रहलै की? रोक तोरी के, ई घर में तऽ है नहि, अखन कतऽ चलि गेलै? दाय, बेटी फोफी, देखिए की करै है कनी छोड़िए कोबर बाजै। बुझह बुझह, कतौ नहि है हमर बेटी। ई कतऽ चलि गेलै? यहाँ से जरले छोड़ि देलकै, खाना सब चढ़ले है चूल्ही पर, खानो सब जरि जेतै अंगना में। कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जाय। आय, अगर दरवाजा के गेट दऽ के जैते तऽ हम देखतियै नहि। गे दाय, दाय फोफी, गे कतऽ गेला गे? बुझा, केने चलि गेलै से नहि जाय। आय दाय छा गे, तोरी के, ई सीढ़ी अतऽ लागल है, ई सीढ़ी तऽ अतऽ नहि छलै लागल। आँय, ई के लगा देलकै एतऽ सीढ़ी? बुझ, कतऽ चलि गेली छौड़ी से नहि जानि। दाय छा गे बेटी फोफे फोफे गे कतऽ चलि गेला गे गे खाना चढ़ा के कतऽ भागि गेलै आय दाय छै गे दाय ओ काका तोरे लग जाइ छलिया की बात बौआ कह न की बात कहलियै ओ फोफी दाय के देखलियै ओ मंगला छोड़ा नहि है हाँ हाँ ओकरा साथ देखलियै टेम्पू पे जाय तू स्टेशन के तरफ टेम्पू पर जाइत हाँ बुझा गेल बुझा गेल सुअत कहियै चार में हमरा सीढ़ी किया लागल ये आय सुअत कहियै मतलब एते मना केला के बादो ई चोरी उएह केलक जे नहि करबाक चाही उएह केलक ओकरा 20 बेर मना करै छलहुँ कि ओहि चोरा साथे बतियेनाइ बंद कर बंद कर लास्ट में जाके इएह कऽ देलक नाक कान कटा देलक हमर पा केतबो हल्ला करलियै एको बार हमरा पीछे पलट के देखबे नहि करलकै कते हाक पारलियै काका हो सही में लोग सब कहै छै दुनिया से लोग जीत जाए कर लेकिन अपना बाल बच्चा के आगे हारि जेबे करे हारि जेबे करे बौआ ठीक छै तू आब समझब हमर बेटी मरि गेल ओ आब हमर बेटी नहीं है नहीं है जब हमर मान सम्मान सबटा मिट्टी में मिला देलक तऽ ओ आब हमर बेटी नहीं है कतेक नीक लागि रहल है अपन दुनू के साथ में हाँ बहुत नीक लागि रहल है जेहने जेहने सोचलिए ओहने ओहने भेलै घर दुआर गाँव घर छोड़ि कऽ दुनू कोइ दूर भागि गेली और एक दूसरे के साथ छी अपना दुनू कोइ के बीच में कोई नहीं दीवार बन के खड़े आ कोनो चीज के टेंशनो नहीं सुकून के जिंदगी दुनू आदमी जी रहल छी ना और हम चाहै छी कि हमेशा एनाहिते अहाँके साथ रहू अरे साथ रहबे हमेशा साथ रहबे दुनू आ हमरा दुनू गोटा के कोई जुदा भी नहीं कर सके नहीं कोई अलग कर सके है रूम नंबर 61 62 इएह छै 5 दिन भऽ गेलै हन लेकिन अखन तक किराया दै के नाम नहि लऽ रहलै हन। बुझ पड़े कोई गेट पर ठाढ़ है कोई गेट पीट रहल हाँ आबै छी जी सर का रे आय 5 दिन हो गया अखन तक तुम जो है किराया नहीं दे रहा है रूम का आ रूम के अजबार के तुम रखा हुआ है पैसा नहीं देगा का सर 5 दिन न भेले हन यहाँ तऽ 1-2 महीना हम रहबै आ महीना लागत तब न पाइ देब रे 2 महीना रहो 4 महीना रहो अरे तुम्हारे जैसा ही लबड़ा छोड़ा के लिए तो हम ये बिल्डिंग बनाए हैं जब कहीं से छिछिया के आता है और यहीं पर उसको हम पना देते हैं लेकिन समय पर पैसा दोगे तब ना तुम रहोगे इस रूम में आय फ्री का मकान है रे कते पैसा भेलै सर कते पैसा भेलै आ वैसे भी तुम खाना का कैसा कैसा ऑर्डर किया है फरमाइशी खाना खा रहा है कभी मटन है कभी चिकन है कभी मटर पनीर है, है? राइस जीरा फरा वाला चावल खाता है तुम तंदूरी रोटी खाता है बिल तो तुम्हारा तो जाए आसमान छू रहा है ये देखो ये देखो हैं? ये 5 दिन में देखो यहाँ पर ये 7 प्लेट आपको मटन है 8 प्लेट चिकन है उसके बाद जो है तंदूरी रोटी 20 पीस है उसके बाद जो है जीरा फ्राई चावल है उसके बाद मटर पनीर है छोला भटूरा उसके बाद इडली डोसा गरम समोसा सब मिला के जो है 10,000 रुपया का बिल है रूम लगा के समझा जल्दी 10,000? चुकता करो हाँ अच्छा 1 मिनट सर हम अबै छी एनी आउ न की बात है कहू न कहली कि 10,000 रुपया दियौ न 10,000 रुपया हाँ हम कतऽसँ दूओ आँय जे भी पैसा छल हमरा पास ओ तऽ अहाँके दऽ देली हम अरे तऽ 5,000 ने देलियै हन 5,000 तऽ रस्तेमे उड़ि गेलै तऽ आब हम कतऽसँ दू अहाँके पास तऽ हैत ने हमरा पास कहाँ से एलै हम तऽ कहलियै अहाँ लऽ के आयल होबै घर से 2-4 लाख रुपैआ आ गहना जेवर सब अहाँके कहने छलहुँ ने सारा बात यानी कि हमरे भरोसे लऽ के चलि एलियै हमरा अहाँ आँय कि अपना अथी पर लेबतियै अहाँके पैसा कौड़ी ओरिया कऽ रखऽके चाही ने हम कतऽ से लिए हम तऽ काम काज करबै पहिले चाहै छियै कि सेटल कहीं पर भऽ जाउ तकर बाद काम काज करबै तऽ हम तऽ सब दिन के लिए छेबे छी केना केना के 500 रुपया जमा केने छलियै से अहाँके दऽ देली। सुन ने, नहि हेतै तऽ गहनो जेवर सब देखियौ ने, लाउ ने। हमरा पास कोनो गहना जेवर नहीं है, कोनो नहीं है। जे हो एगो सिकरी रहा सेहो तऽ दे देली, से की की केलियै? ओ तऽ भरना धऽ देलियै वही ने, रूम मालिक तगादा कऽ रहल है। दिए ना कुछो पैसा जड़ में रखने हमरा से। पास एको रुपया नहीं। हाँ अरे क्या फुसर फुसर चल रहा है अंदर में? कुछ जल्दी नहीं सर। मिलाओ ना। कुछ नहीं सर, बस एक मिनट। एक मिनट, एक मिनट। सुनो, दियो ना कुछ रुपया तो दियो ना। अरे हमरा पास नहीं है तो हम कतऽ से दो? हम की करी नहीं करे कुछ समझ में। अच्छा रुकू रुकू। कितना समय हो गया? क्या हुआ रे? सर। हाँ। कहली कि एने आउ ना। बोलो बोलो, क्या बात? अखन हमरा पास पैसा वैसा नहीं है, बुझलिए? जे छलै जे खत्म भऽ गेलै किराया भाड़ामे, ई सब एनी ओनी में। ओ, इसका मतलब तुम्हारा बैग जो है उठा करके नीचे फेंक दें सड़क पर, हैं? सर बैग निकाल दे कल पर के बाहर। सर बैग फेंक देबै तऽ हमसब कतऽ जेबै? ओनाहितो भूलल भटकल कतऽ वो कतऽ। सब हम नहीं जानते हैं। रुपया खर्च के बिल्डिंग बनाए हैं, उसका पैसा लेते हैं हम। अभी तुरंत फौरन जमा करो, तब तो रहोगे नहीं तो बैग फेंक देंगे नीचा सड़क पर और तुमको भी नीचा मिला देंगे थोड़ी बैग पकड़ फेंक के। देबै तऽ हमसब कतऽ जेबै? आखिर के हमर सबके सहारा होते? ई शहर में कोई नहीं हमर जान पहचान के ही कर। ये तो सोच समझ के ना भागना चाहिए घर से, हैं? रुपया लाया नहीं आ घुस गया होटल में आके। तो फाइव स्टार होटल आई हो, फाइव स्टार। सर एगो बात कहूँ? क्या? हैं, कहली कि लड़की केहन लगै है? ओ, लड़की तो बहुत अच्छा लग रहा है। जब से मैंने उसको देखा है, हाँ, समझो कि मेरे जो है दिल में वो कर चुका है। सर। हाँ। सुन ना। क्या? लड़की यहाँ के पसंद है? लड़की मतलब क्या समझ, मुझे नहीं बात हम। लड़की यहाँ के पसंद है? लड़की तो पूरा पसंद है। तो पसंद है तो लड़की के अहाँ लऽ लिअ, बुझलिए? आ 2 लाख रुपया अहाँ हमरा दऽ दिअ। कैसी बात करते हो तुम? हाँ सर, अहाँके तऽ होटल है ना, एक पर एक आदमी सब आबैत होत, रूम रेंट सब, रेंटर सब आबैत होत, जाइत होत, तऽ अहूँके पैसो भऽ जायत। पैसा दे देंगे तो सही में बेच देंगे लड़की को तो? बेच देब कि तुरंत अहाँ पैसा दिअ, तुरंत अहाँके हवाले करि देब लड़की के। ठीक है, ठीक है, तुम नीचे वाला काउंटर पर आओ, पूरा कैश हम तुमको दे देते हैं। ठीक। ठीक है। ठीक। लड़कों के बारी लॉक करो। हाँ। और तुम नीचे आ जाओ, ठीक है? ठीक है सर। पगला, तू ई की कहै छियै? ई की तू कहै छियै? आँय, तू हमरो मालिक के दऽ देबही? तऽ आओर नहि तऽ की, आओर नहि तऽ की, हैं? तोरा कनको शरम नहीं आवे? हा, कनको शरम शरम नहीं आवे? शरम कोन बात तू के? हमरा से प्यार केने छलिया। प्यार कोन बात के? देखो, मैंने कहा ये है प्यार है, ये प्यार है? करो छोड़। जे कि अपन लवर के तू दोसर के दऽ दै छियै आ हम बेच देली 2 लाख रुपया में हमरा। अरे कौन लोभर, केकर लोभर? हमर तऽ ई धंधे है कन, लड़की सबके प्यार के जाल में फंसा के अब बेचना, ई तऽ हमर धंधे है। ई तोर धंधा? अनेक लड़की सबके साथ विश्वास के साथ ओकरा खेले छियै? हाँ, और वो सिर्फ तोरा सन के भोली भाली लड़की के ना कोई भी लड़का कोई फंसा लेते, कतो जाके बेच देते। आ तू की बुझली, तू हमरा घर के रानी बन जेबी? हाँ? अरे कुत्ता, कनको शरम कर। तो तोरा पर विश्वास केने छलियै हम, तोरा से प्यार केने छलियै और तू ना प्यार के ना तो छोड़ हमरा, तू हमरा छोड़ हमरा। अरे हाय। हे भगवान, हे भगवान, लोक बाल बच्चा के सपना एहि दुआरे देखै छै कि एक दिन बुढ़ापा के सहारा आयत। एगो माय बाप कतेक अरमान रखने रहै छै कि बाल बच्चा जर जुआन है तऽ ओकरा शादी विवाह अपना मन पसंद से करब। आ उएह बाल बच्चा जब एहि तरहके बात कऽ दै छै तऽ उएह माय बापके मन तऽ होइए जहर माहुर खा कऽ मरि जाओ। मरि जाओ काका लेकिन भगवान काका हमरा से कोन एहन काका। भूल हो गेला से पानी ला। नहीं बउआ, हटा हमरा लग से पानि तानि छू। हम नहीं कुछ अन्न पानी नहीं खायब, हमरा मरे दे, घुटि घुटि के मरे दे, हम नहीं जियबै दुनिया में। केहन बात कर छा कक्का, कन्ना खिजला से ई दिन वापस आ जेता उ। आँय, तू छोड़ दा अब ओकरा, भूल जा तू, जे भेले जे भेले। लेकिन एगो बात हमर सुनला कक्का, फोफी दाई एक न एक दिन जरूर पछतेतै आ तोरा लग आके जरूर गिड़गिड़ेता कि बाबू हमरा से गलती भऽ गेलै। देखिया ई एक न एक दिन जरूर एता तोरा लग। बाबू, बाबू, हमरा माफ कर दो, हमरा माफ कर दो, हमरा से बहुते बड़का भूल भऽ गेल बाबू, हमरा माफ कर दो। बेटी, तू की माफी हमरा से मांगे लायला? की माफी मांगे लायला? अब तो तू हमर नाक कान कटा देला, मान मर्यादा सब मिट्टी में मिला देला। हमरा अरे जहाँ चले छी तहाँ लोग सब हमरा दुर्ची दुर्ची के नहीं है। अब तो रस्तो पैरा चलना है हमरा मुश्किल भ गेल, मुश्किल भ गेल। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल कि हम मंगला के साथे हम घर छोड़ के भागि गेलियै। और मंगला हमरा प्यार के झांसा दऽ के बहला फुसला के लऽ गेल, एगो होटल में जाके हमरा बेच देला, बेच देला हमरा होटल में जाके। बाबू इंसान नहीं बहन है जे कि हमरा प्यार के झांसा दऽ के चल गेल। ओकर ओकर बात समझ नहीं पेलिए बाबू, ओकर चाल नहीं हम बुझलिए, हम ओकर बात में आबि कऽ चलि गेलिए। हमरा माफ कऽ दा। तो होतऽ से केना केना कऽ हम जान बचा के भागि कऽ अयली से हम ही बुझै छी, हम ही बुझै छी केना केना कऽ अपन जान बचा के भगलियै ओतऽसँ। अगर तू जेना कहबह तऽ हम कतऽ जेबै, केना कऽ जीबै हम? बेटी, अरे समझ ले, लेकिन देर से तू समझ ले, देर से समझ ले। यह बात हम समझावे चलियो बेटी, तो तू हमरा बात के टाइट दै चला और हमेशा टाइट दै चला, हमरा कॉल में नहीं रह चला तू। नहीं बाबू, जे कहे चलियो वही बात के तू नहीं गुदा नहीं चला। आयु यह पछतावा एलो ना तोरा, एलो ना। तोहर गोर पकड़ के हम कहै छी, आब तू जे कहबह, जेना कहबह, जेनाहिते कहबह रहलहुँ ओनाहिते हम रहबै, तोहर कोनो बात नहि कटबह बाबू, बस हमरा माफ कऽ दे। अरे एक बेर दामन में दाग लगला से उ दाग कहियो मेटाई नहीं है बेटी। जेहन तू गलती केला हन, गांव समाज में सब हमरा चल नहीं दैया। तू तो पगड़ी के उछाल देला बेटी, पग उछाल देला तू। बाबू हमरा माफ कर दो ना, अब तू जेनाहिते कहबो ओनाहिते हम घर में रहबै, घर से बाहर कदम तक नहीं रखबो हम। क्या कि हमरा पता चल गेलै कदम कदम पे दरिंदा सब बैठल छै नोच के खाए के खातिर लड़की सबके। हम घर से बाहर कदम नहीं रखबो बाबू, हमरा माफ कर दो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे एक my बाप अपना बाल बच्चा के लिए कितने शौक अरमान रखने रहे, एक न एक दिन जाके बुढ़ापा के सहारा हुआ बाल बचाया। लेकिन यह बाल बच्चा जब एहि तरह के बात कह दे तो गांव समाज में, गांव समाज में लोग सब चले नहीं दे, चले नहीं दे, दूरची दूरची केने रहे। आ सएह गलती हमर बेटी केलक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती ई केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अपना अपना बाल बच्चा पर गाइडेंस करब।